छै हमर एकटा एकलौता पित्ती नाम ढपोचन झाजी। हमर एकटा एकलौता पित्ती नाम ढपोचन झाजी, शरीरसँ दुबरायल पतरायल बेमरियाह, लेकिन बाबू एक नंबर नशाबाज। ओना नशा कए प्रकारक होइ छै। केओ सिगरेट पीबैया, केओ पोलोथीन पीबैया, केओ कटिया मेका पीबैया, केओ रंगीन जल पीबैया, केओ चिलममे भरि कऽ पीबैया, केओ सिगरेटमे पीबैया। लेकिन सबसँ विशेष मानल गेलैए नशा मिथिलाञ्चलमे भांगके। भांग जँ पीब लेलहुँ, गाम पर गेलहुँ, आङ्गनवाली रोटी बेलैए, 50टा 60टा रोटी, वाह, 50टा 60टा रोटीके सर्वग्रास कऽ जाइ छै। तहन उम्हरसँ अबै छै बेटी पूछै लए, पप्पा यौ, मम्मी पुछलक लोटिया लऽ लेबै? हे, एखन 5टा 7टा रोटिए खेलियौ, माय कते उगतायल छौ गे। 50टा रोटी गिर कऽ कहै छै 5टा। एक दिन साँझक समय छलै, 2 4टा संगी साथी एलै आ हमर ढपोचन काकाके कहलकै जे ढपोचना भांग पीबऽ चलमे। एक तऽ राकस, दोसर नौत देलकै। हमर पित्ती विदा भला, एक डोल भांग घोरेलै, आधासँ बेसी हमर ढपोचन काकाके पिया देलकै, आधासँ कममे संगी साथी पीलकै। पीबैत पीबैत रातिके बजि गेलै 12। हमर ढपोचन काकाके कहलकै जे ढपोचन गाम पर चलि जेबह कि नहि? हमर पित्ती कहलखिन जे ओ नहि कोनो बात भाइ, चलि जेबै, ओते नहि लागल छै। विदा भला। अन्हरिया राति, सुनसान रास्ता, किछु दूर जहन बढ़ला तऽ एकटा मोटगर केरा गाछमे टकरेला। भेलै जे बाबा कुशेश्वर छथिन। ओहि 12 1 बजे रातिमे केरा गाछके भरि पाँच पकड़ि कऽ हमर पित्ती कहै छथिन, ओम नमः शिवाय नमः बाम ब्रह्म न। गड़बड़ा गेलै रो। कुशेश्वरमे तऽ नीचामे महादेव छथिन, नीलमका महादेव कतऽ पकड़ि लेलियै। जाइके हमर पित्तीके हमर पितिया न घरमे चल गेला, मालक घरमे। अरे ढपोचन महीष छलै सुतल, तकर बगलमे जाकऽ सुति रहला। भेलै जे बबलुआके पितियन छियै, विवाहक 8-10 बरखक एक्सपीरियंस। ओहि 12 1 बजे रातिमे अन्हरियामे मालक घरमे कने हाथ बढ़लखिन कि भरि मुट्ठी महीषक नांगरि पकड़ेलै। हमर पित्ती कहै छथिन, धत पपुआ माय छियै, एहि चोटी नहि गुलहुँ, सबटा केस खुजले। और दोसर बेर हमर पित्तीके हाथ बढ़लै, महीषक पेट पर गेलै। हमर पित्ती कहै छथिन जे बाप रे, पपुआमे एके 2 घंटामे कते फलेरिया अटैक कऽ देलक, कते फूलि गेलौ ये। और तेसर बेर हमर पित्तीके हाथ बढ़लै, भरि मुट्ठी महीषक सिंह पकड़ेलै। हमर पित्ती कहै छथिन जे बाप रे, स्वाइत हमर माय कहैत रहैया जे तोहर बहु सिंघिनिया छियौ। आ चारिम बेर हमर पित्तीके हाथ बढ़लै, महीषक थुथुन पर गेलै। महीष पाउज करै छलै, भरि हाथ लेड़ लागि गेलनि। हमर पित्ती कहै छथिन जे पपुआ मे आइ कोन गिलगरहा लिपस्टिक लपेस लेने छियै, बेर जे दुर्गा पूजामे किनलहुँ से ने लगेबतौ। हमर पितियाइन ओतऽ ठाढ़ छलखिन, कहलखिन हे भक्त तोरू, ओ महीष छियै, हम एतऽ ठाढ़ छी। हमर पित्तीके भक्त टूटन पुनर्दशा मेला। अहूँ सबके जँ भक्त टूटल हुए तऽ एक बेर जोरदार आशीर्वाद स्वरूप ताली हमरा सब कलाकारके लेल हेबाक चाही। और आब